भिलपल घात बने बैजल में है बैठाल हल पुखली भिलपल घात बने बैजल में है बैठाल आ चल काता दीप जलेबै चल काता दीप जलेबै कलबै जय जय काल छठी मैया हे अल दिल ने कलैची पुकार छठी मैया हे अल दिल ने कलैची पुकार भाईजी हाँ बढ़िया से घाट के चमचमा दे के एहि बेर बढ़िया जेतै चमका के आ तकर बाद छठि में कपड़ा लत्ता लै के छै ए दुनू। भाईजी हाँ देखी ना अतो एगो केला के थोम गाले के है हाँ। बुझली आ एगो एतो गाले के है चारि जगह गाड़े के छै हाँ आ बढ़िया जगह छजा दे के चुकभुकिया बॉल आन के बुझली पूरा घाट के छजा दे के चमका पंडालो दे के। लगेबै एहि पर हाँ आ ये भाईजी ले हाँ गोबर आने के हो छाछ में गोबर आन के पूरा नीप दे के है ना के अतो से अतो तक निपै के छै हाँ, हैया ले भाईजी ले देखी ले ये चेन दो देलको के चेन दो देलकै या त ले ओकरा बेटा लो भाई छेकने छी हम आ चेन कोई आल दो देलकै छले ओतो से अतो दो देलके हम चलबै नै नेताइए दै छियै हटा ना चाल के कोई जे औते तकरा बच्चा काटि देबै हम फलिया लेबै फलिया जे हेतै से बुझि लेबै भाईजी ले हाँ। एगो बात कहियो बात ने। छठि दिना में अपना दुनू गोटा के हाँ। नवका नवका अंगा पेंट खाली देते ए हाँ। खूब बढ़िया बनलै खरीद देतै एकदम आ भाईजी ले ओतबे नहीं हाँ एगो बात कहियो हे हे ओ फटक्को सब खरीदते अपना सबके अब बढ़िया जकाँ एकदम गात पर फटक्का फोले के हे खूब धमाका फटाका सब फोड़े के छै खोल बम बोल। सब भाईजी खोल ओल ना या बोलै छियौ हुआं, खोल ओल आ कोई एते अपना घात पर छाल के फलिया लेके ओकरा फरिया लेबै के उठा उठा पटकबै ओकरा जे आबि जेतै तकरा छोड़बै कहाँ छाल के मेहनत करै छी एक महीना पहिले छी दुर्गे पूजा दिन छै अपना सब चेक केलक ली ना आ से बढ़ि गेलै हन केना हिम्मत भऽ गेलै से नहि कहे उएह ना चाल के कोई एते तकल बात देखा देबै या कोदारि लोग के काटि देबै हम यहाँ गेला अहाँ के पूना अहाँ बजाब झुनझुना दूर जाओ केहन बात बजै छी कहली हमर घर वाला पूना गेलै है या सऊदी अरब गेलै है हाँ ये हम बौआ पानी फेंकब पोखर से अहाँ गोबर से नीपब धाय धाय ओहि ला अहाँ चिंता नहि करू एहि बेर में दुनू आदमी एके साथ बैठबै घाट पर रे भाई ई छोरा की करे रे भाई? गद्दार रे हमर घाट पे की कर रहल छी दुनू भाई रे भाई जब तक तक खा रे भाई। चालू कता हम अहाँके कतऽ से आबि गेल अहाँके कतऽ से आबि गेल हम दुनू मिल के दुर्गा पूजा दिन छै हम छिल चाल करै हम छी तऽ दुर्गा पूजा से पहिले ही से छील छाल उहे करै ना। छियै हैया लो भैया तू से पहिले के पैसा हाथ लगा ए, के छाल के मार- बेटा मार- बच्चा मार- देबो। भैया ले ए, ए भाई झगड़ा तकरा तो लड़ाई उठाओ से- तो बजालबै हमरा तोरा छोड़ देबो रे सारा धुआ ए मगी तोरा एहन भाई, बजा बजा खिचाइ देबो भाई, रे रे तोरा हम कऽ देबो ड्राउना मार के भोग दो तोरा नहि दुनू भाई तेहने छै तोरा नहि दऽ देबौ ए, छोड़ दे सरवा रे ठीक है तो कहो दुनू भाई काटे काटे रे काटे दुनू भाई फाड़ देबौ सरवा ए भाई, सरवा बुझै छियै? की कहे रे फाड़ देबौ ए भाई, रे लकवा धरौ ना बुझै छियै मारू मगरुआ मारू ए, मारू मारू पुठा बना दिया तोरा फाड़ ना मार दिया। देखबी तू। चल हम दुनू मेहनत कर लियन दुर्गा पूजा से अभी जलन पहले के खाड़े आ में एलन गाठ आ टूटी सारा रे सरुआ हाथ हाथ बराबर तो तू तो भाई बाजबे नहीं कर ए, चिन्ह थो तू नहीं बात रे तू नहीं बात। सारा धुआ सरवा हट तू नहीं ले बात भैया ले ले भैया मारत हम आबै छै मियां के ठीक है आप जो जो सरवा के का कथी बदी चारा पट्टी वाली उखाड़ ले तो हमर पैसा काटि देबौ ए, कक्का ये हिम्मत ना उधर की हम दौड़ा दौड़ा के मारबो हमको सरवा सरवा के छोड़ै ले छोड़ छोड़ के सरवा हम सरवा पोखरिए में डुबा देबो फेंक पोखरा सरवा हम कुआरे के पर सरवा हम फेंक उठा दे उठा के छोड़ै ले सरवा सरवा के फेंक उधर ए न जाओ न जाओ ना सरवा के छोड़ै ले न जाओ रे ए रुको ए ये बहुत काबिल ए एक ए रुको ना ये हे बाप के हम केन छी अहाँ अपने उनट गेली आँय? बाप के अलुआ सामने नहीं है तऽ किया चलि आबै छी लड़ाई झगड़ा करने आबै छी आँय? फेंकै के छलै ओकरा तऽ अहाँ किया फेंका गेलियै किया फेंका गेलियै तो छोड़बौ नै ए हमरा की छोड़बै देखे कि गेल नहीं बजबै ला आबऽ दी तू कभी गेदाय गेदाय धान उघैत उघैत हम मरि सरेलो अकेले परेशान छी एतेक धान उघलियै हँ आ फेर सब सबटा के अकेले झाड़बै हम अकेले झाड़बै की करू एकटा मनसा आयल है के आ इहो छोड़बा चुना लाल जे है एक भोरे घर से निकललै कि मैं गए हम जाइ छी घाट बनबै ला बुझ दुर्गा पूजा खत्म की भेलै तहिए से लागल है घाट बनावे में अखन तक ओकर घाट नहि बनलै सब दिन का भोरे भोरे उठे है आ चल जाए घाट बनबै ला कहता आय अभी धान सबटा के हमरा झाड़ा उड़ा के हा मैं गए डाँर पीठी टूट जाए करैत करैत डाँर पीठी टूट जाए की हम करू अकेले छी घर में आय कह के दाय के दाय सबटा काम धंधा करऽ पड़े देखै छ जेना कनि झाड़ि के गेली ओहने झाड़ल आ फेरसँ झाड़ऽ पड़तै ओम्हरसँ उघि के एली तऽ आब एम्हर झाड़ू की करू अकेले करि करि कऽ मरू दिमाग खराब भऽ जाइ है के घरोमे काम काज कनी रहै है करते करते मरि जाइ छी के दैया के दैया आ छठि पाबनि से नजदीक चलल है ओकरो सबटा सामान सब लाबऽ पड़तै कीन कऽ पेठिया से कीन कऽ लेबै सबेर सकाल तब ने सब सामान ओरियाल रहतै पाबनिमे तऽ दिक्कत नहि होत परेशान रहै छियै देखो तऽ ओते केना होत कहलियै मर्दवा के कि नहि ओ ट्रैक्टर वाला रहै ओकरा से अच्छे करवा देब दौनी से नहि करबेतै गई मैं गई गई मैं गई रे की भेलो गई चलि ले बौआ भोरे गेल छलै हन भूख लगल तऽ आबि गेलै चिन्ह ना मार लगमला मारलक आ गमिया के के मारल करे दुनू ब्याह के मार लग गए बदमाश दुनू भैया के मारल का आ के मारल का उ ना उपमा पुल वाली हाँ। उ यार दुनू बो बो ओकर दियोले चला वो मार लगमला के दैया के दैया हमर दुनू बेटा पर में ई बम्मा वाली हाथ उठेला ओकरा ई मजार कि हमर बेटा के मारतै कहता उता उता के मारला अब भगिया कहीं के भैंस के दूध पिया लियो तोरा बकरी के दूध पिया लियो उ कतऽ गेलै कतऽ गेलै उ कत गेलै गाछ में जाके एक ने देलियै ए ई तकरा से बात में नहीं हम जीतो लाज के लाज के पिए जाए बोल के जाने छे सब दिन के झाड़त ले आय हां मोन तऽ करहन तो मार दो हम आय गे मैं गे दोनों भाई मिल के तो ओकरा दे दे थकुच का जे होते से हम देख लीतिए अरे सात कट्ठा बिकेबे करतै बेच के केस लड़ लीतिए हम तब देखती के बोझे है के तोरा कहने की छियौ कोई तोरा एक थप्पड़ मारो तू ओकरा दू थप्पड़ मार के एक दू थप्पड़ जे होते से हम फरियाबे ने रे हम तो तोहर मार बाप लेलिए। तोहर बाप बीकानेर में किया कमाए हो किया कमाए हो तोरे सब ला ना ओ दादा हम तो मान लिए लेकिन उ मौगी काका के पाला बनल है एक बेर चले चल हमरा पदा जाय चल देह में दम नहीं हो मैं दो चल कर ओ गे देव पर चले चले तो पदा जाय चले अच्छा तोरा पदा पदा भर कोना रुक कनी चली रुक ना अभी जल्दी एकरा जा। हम की करै छी नहीं ससार के पसार के हम चूरा बना सही बड़का भाईजी के माले जाए कहने भाई मियां गई हमर बेटा के मारत ये मोटकी मौगी के ससार के पसार के हम चूरा नहीं बना देले तो हमरो नाम ने जल्दी चौरा ना, पट्टी जल्दी वाली है जा। चल ना खाली तू नहीं जल्दी सुरकी ना। पकड़ के पोटा निकाल देले तो भेड़ के थिला मालिया माल मालिया अब ओकरा तो हम छाती के बाती से तोड़ देबो चल तू खाली चल चल। ओकरा की करै छी हम बना ले हमर मैं आउ त तब पता तो ले तू तू बना ले आय तो हमरा कथी कर लेतो तोहर माय के कोनो पावर नहीं चलतो हमरा आगू में से देख ले रे पावन नहीं चलै छी से तू देख लिए ना केना तू बनबै छी तू जबरदस्ती केना चल चल देबौ तोहर माय आबै। जबरदस्ती कम करिए रे जबरदस्ती नहि करै छी तू दुनू भाई करे छली तू करै छी जबरदस्ती ए, ज्यादा बोलबे तऽ कोदारी देखै छी काटि तू देबौ। लगता है तो बाबा दी तू हमरा भोकना बिलार है भोकना बिलार मुँह नहीं देखै छै केहन तू लगै ने खेत पर छुगे बोकना बिना मारैत मारैत हम तू ने के बोकना बिना हैं लबला बजबे बजबे लबला तू बजबे लगबा सकबो हम नहीं लगबा रे भाई रे भाई रे भाई रे भाई तीनू रे भाई ए ए ए दम दूसरी गाय गाय हट ना गाय गाय दम दूसरी गाय रे भाई रे के लगला तोरा हमर बेटा बेटी के जन्म जन्म भाईजी का तोरा ससुर देबो तोरा ससुर के पसार देबो हमरा ले मुगरुआ बुआ यार बेटा मार दांत काट ले दांत काट ले कर काट ले कर दांत तू सब मिल के बाप रे बाप रे सब पत्ता चल खानदान के सब रे रे दसकट्टा खानदान के धिया पुता सब दसकट्टी सब केहन अहाँ सब छी मलेशिया सब ई आदमी दाँत काटने घूम दै छी अपने से से नहीं था पुरलो तो हमरा से के डीडावर पर आइले जे तोहर बियाह करेला तोहर से के हम लिखित सगाई हौ। करेला लिखित हौ गे बचिया या देखी हाँ। हम देखी कते भाई के हम चिल्ला चलिए देखी हाँ। देखा तू सब पैसा चिल्ला तू हाँ, या मन देखी ई का या मन गए देखी कपारे पूरा साल फाड़ देखी ई सब हम ये चिल्ले तुम छी छान तू के चिल्ले फेंका लकीर के फायदा छी। ई लकीर जे दे पड़ले हन किया पड़ले हन ले चला उधर जो यहाँ यहाँ से सब दिन भोरे कपार फाड़ देबो कपार फाड़ देबो उधर नहीं छी अरे बेटा रे जो तो देखल देखल हो छै की रे हे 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 ऐ ऐ ऐ ऐ ऐसन ऐ बाप रे की भेलै ले म्या ये तोरा बड्डी वाली बाप रे बाप अपना मैं तो ऐ, की गेलहिन ये गलती से हम फेंकलिए छन ईटा बाप रे बाप रे बाप पानी ला दे रे ए, पानी हम ला तो दे रे पुलिस का फोन कर छियै हम पुलिस चाहिए एकरा दुनू के पकड़वा देबै रे रे हमरा माय के मारि देला पुलिस के फोन करी पुलिस के पुलिस के फोन करी। ले बाजी ले बाजी मोबाइल मोबाइल के पुलिस के फोन को काकला ये भगवान की भऽ गेलै हमरा से कऽ देलियै यौ ए, ओहे दुआरे तऽ भेल हमरा माय के मारि देला हमरा माय के मारि देला घाट का है घाट का है अय्या ऐ घाट घाट ठीक है शांत रहो शांत रहो चल भाई अहाँ सब कथी झगड़ा करै थाना छी पर चल चल थाना पर ऐ, ऐ, शांत रहो बाप रे बाप बौआ ई सारा थाना पे नहीं जो ऐ, जे चुप। भेलै जे भेलै ऐ माफ कऽ कथी दे। ला झगड़ा भेलै ऐ के दैया हमर किया झगड़ा भेलै? पूजा के करतै गे ई सारा तो हमरा मार दी तो हमर छठ के करतै हमर दुनू बेटा मटुअर भरी से हमर दुनू बेटा के के करतै गे हे भगवान अरे घाट चिल्ला एली कि झगड़ा करे आली हन अरे ऐ सबका जे सुनू ना जे भेलै से भेलै हिनका सबसे माफी मांग लै छी अपना सब लड़ाई झगड़ा नहि करू चल चल हमर बेटा आय। ये इंसाफ कला देखा गांव में आते दुल बच्चा भोके दुनू बे चिल्लू हन हाँ। गात के आई से तो- दुनू दे ले ले माल बेचल हमरा दुनू बे के रे धिया पुता जंत भगई हेते घर सब छिलल के बनल के नहीं हम देखलियै तोरा बड्डी वाली अरे हम मैदान करे आबै छलै तऽ बच्चा के भोरे भोरे घाट छिलै छलै भाई अहाँ केहन छी अहाँके माथा नहीं या अरे एगो बच्चा ओकर घाट छिलल छै अकेला मारलियै ओकरा आ सुन है न ओतबे नहि हाँ। हमर दुनू बेटा के दुनू जुआन ढहा जुआन ढही मिल के मारल के है बदमाश केहन परिचित लोग छै है आ ऊपर से हमरा ईंटा से कपार फोड़ देलौ वएह सब बाप रे बाप रे भौजी जे भेलै जे भेलै माफ कऽ दिया आ मिल जुल के सब गोरा छठ पूजा करब यहाँ पे बौआ पट्टी वाली अगर ओतबे बुझ रहित ना तो कहती ये ये चोरा पट्टी वाली अहाँ के बेटा हमर घाट छेक लेला तो हम कहती हाँ बहन जब हम छिटा रखबे वो तो अहूँ रख लेब लेकिन ना हमर दुनू बेटा के मार लिया अहाँ क्या क्या हमरा पटकला पाइनो में फेंक देलक तैला हम अहाँ से माफी मांगे छी क्यों माफी मांगब तऽ पहिले अहाँके अकल नहीं आयल गलती भेलै पहिले बैठू तऽ, भौजी बैठू दिया और समझ के माफ कऽ दिया कथी कथी बात खोजे हे भतीजा हे माफ गुस्सा कऽ दे, चलो, भतीजा माफ- माफी भतीजा हे सब क्या तो छोड़ दे बेटा छोड़ दे समझाइयो ना। ओकरा सन के बनबे नहीं बन नहीं झगड़ा लड़ाई कर अरे हाँ तो लड़बी है दुनू मर कर जब खूना खचरी भय तो फिर छठ पावन धर लगे धरे रहे तो क्या करते सही बात सही बात आय के सब्सक्राइबर बाबा हम सही ने कहलिए यौ आय घाट ला जे सब उठम पटका करे है मार झगड़ा करे है एहना में केकरो खून भ जेते तो फिर की करते जाके सब जेल में पहुंच जेते छठ पावन तब के मनेते ताहि दुआरे अपने सबके कहै छी जेहन गलती सब केलक हन तेहन गलती नहि करब अरे घाट पर जाइ छी घाटे बनबै लए जाइ छी तऽ मिल जुल के सब गोटे बनाउ सब कोइ हिल मिल कऽ छठ पाबनि करू ई नहि कि मारि झगड़ा करू अगर मारि झगड़ा करे थाना चलि जेतै फेर छठि पाबनि धरले रहि जेतै ताहि दुआरे हम सब जेहन गलती केलियै ओहन गलती नहि करब एक बार जोर से बोलबो छठी मैया की।